हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफ एट कॉल के उपस्थित भऽ चुकल छी। हम एहि सब कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा। और तहिना कहबै तऽ आइ रवि दिन रहल अछि। रवि दिन खास कऽ के अहाँ सबके लेल विशेष रहै छै एहिके लागि जे अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब आइ कार्यक्रम में प्ले करवा सकै छी। तऽ जरूर रेडी भऽ चुकल छी अहाँ से 4 से 5 बजे धरि के टाइम के फायदा उठाबऽ के लेल। तऽ अपने सब डायल कऽ सकै छी हमरा सबके जे स्टूडियो के नंबर रहल छै नंबर देबे टा करब। आ लेकिन ई कार्यक्रम अहाँ सब जे साथी सब नया और पहिल बेर देख रहल छी हुनका सबके जानकारी करायब जे ई कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन, 3 दिन देखी तऽ आबि रहल छी फरक फरक थीम, फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम रही अहाँ सबके बीच। और तेनाहिते हम पुष्पा अहाँ सबके बीच तीनू दिन कार्यक्रम लऽ के उपस्थित रहै छी। और शुक्र दिन कभी तऽ हमसब किछु म्यूजिक के क्लिप सब लऽ के अबै छी और उ जे क्लिप सब रहै छै अहाँके हम गा के सुनबै छी और अहाँके गा के पता लगबै के रहै छै जे शुरू के अंतरा यानी शुरू के मुखड़ा की छै। अंतरा हम अहाँके गा के सुनबै छी और मुखड़ा अहाँके पता लगबै के रहैए। शुक्र के ई हमरा सबके सेगमेंट रहल अछि। और तेनाहिते शनि के किछु शायरी चुटकुला गीत संगीत सब अहाँ सबसे कार्यक्रम में रखबबै छी। और आइ रवि दिन रहल अछि तऽ रवि दिन अपने सबके पते अछि जे रवि दिन किछु जेनरल क्वेश्चन सब हमसब लऽ के अबै छी, ओहिके आंसर अहाँ सबसे पूछब। और अपने सबसे तऽ आंसर प्राप्त होइ छै, होइ छै नहि होइ छै तऽ हमसब कार्यक्रम के लास्ट में तऽ आंसर कहबे टा करै छियै। आ तऽ जरूर रेडी भऽ चुकल छी अहाँ सब फोन करे के लेल। तऽ अहाँ सब जरूर हमरा सबके कॉल कऽ सकै छी 98 078 47 337 पर। एहि नंबर में आइ बातचीत कऽ सकै छी अहाँ सब कार्यक्रम में फेर कॉल में। और एकटा रूल रेगुलेशन जे कार्यक्रम के छै छोट छिन आ जे अपने सब पालना कऽ देबै जे कार्यक्रम में अहाँ सब फोन लगेला के बाद अपने सब टेलीविजन जब देख रहल छी तऽ टीवी के वॉल्यूम अपने सब कब कम कऽ देबै। और कम केला के बाद केला तऽ इको होबैत रहै छै, हमरा सबके बातचीत करे में कनि प्रॉब्लम भऽ जाइ छै। और नेटवर्क में आबि के बातचीत करब, मिस कॉल नहि मारब। और तकर बाद और की कहू, ये रूल रेगुलेशन सब छै तऽ ई सब कमती में अहाँ सब फ्लो कऽ देबै। आ जरूर अपने सब रेडी भऽ चुकल छी तऽ कॉल करबे टा करब, लेकिन सब दिन जेका कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल सुन्दर सन गीत राखब कार्यक्रम के शुरुआत में। ताहिके बाद अहाँ सबके फरमाइश जे भी छै आइ के जिनकर भी कॉल लगतै हुनका सबके फरमाइश हमसब कार्यक्रम माध्यम आइ प्ले करबे टा करब कार्यक्रम में फेर कॉल में। तऽ जरूर अहाँ सब अपन गीत संगीत सब देखऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके सेहो डेडिकेट करऽ चाहै छी तऽ कॉल कऽ सकै छी। अहाँ सब स्क्रीन पर देख रहल होबै जे नंबर आबि रहल छै ओहि नंबर में अहाँ सब कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में फेर कॉल में। और संगे किनको शुभकामना संदेश यानी बर्थडे के और मैरिज के, अखन शादी विवाह सेहो चलि रहल छै तऽ किनको शुभकामना संदेश सेहो देबऽ के है तऽ सेहो दऽ सकै छी कार्यक्रम में। 4टा भाषा के गीत संगीत सब अहाँ सब देख सकै छी जे अहाँ सबके कहै के बिसरि गेलियै। आ 4टा भाषा में अहाँ सब हिंदी, मैथिली, नेपाली और पंजाबी ई 4टा भाषा के गीत मध्य कोनो भी गीत अहाँ सब फरमाइश कऽ के गीत संगीत सब कार्यक्रम माध्यम से अहाँ सब प्ले करवा सकै छी। तऽ चलै छी गीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करबे टा करब 98 078 47 337 पर। ओके चलो, बहुत ही स्वीट हार्ड है और हिंदी गीत के बाद अपने सबके स्वागत कर रहल छी कार्यक्रम में। और एने गीत संगीत सब आइ अहाँ सब हमरा सबके सुनाबि सकै छी, यानी आइ अहाँ के फरमाइश के गीत संगीत सब तऽ प्ले करबे टा करबै, लेकिन अहाँ सबके फोन कॉल अयला के बादे हमसब प्ले करबै। एहिके लेल तऽ फरमाइश हेतै तकर बादे ने फोन कॉल करू, तकर बाद अहाँ सब फरमाइश करू 98 078 47 337 पर फरमाइश करके गीत संगीत आइ प्ले करवा सकै छी। और संगे अपन जे आइ के हमरा सबके क्वेश्चन रहल अछि ओहिके आंसर सेहो अपने सबके देबऽ पड़त। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करी। जी हेलो। जी हेलो। हेलो हजुर, नमस्ते, नमस्कार, गुड आफ्टरनून। नमस्ते, नमस्कार, गुड आफ्टरनून। कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम धनगढ़ी माई नगर पालिका 10 से मदन परियार बजै छी। अच्छा, मदन परियार जी बजै छी। की छै मदन जी अपने के हाल खबर? बड़ बढ़िया, बड़ चिकन। एनहरका मौसम कहब पड़तै तऽ बड़ धूप लगल यऽ आ गर्मी बेसी यऽ। गर्मी तऽ आइ सब अहाँ तर छै सबके की? की है केना सुनाउ? ओनो कभी तऽ गर्मी बेसी छै और मौसम कभी तऽ मौसम के साथे साथे हाल खबर सेहो ठीक रहै छै ने। गर्मी अखन ज्यादा छै तऽ हाल खबर भी किनका किनका खराब छै। जी जी। ओके मदन जी, ओना ई हजुर। कहू जे कार्यक्रम में कोन गीत सुनऽ चाहबै आइ? हमरा हिंदी गीत सुना दियौ ने ओकर मोहब्बत है क्या जी ये हमको बताओ, ये किसने शुरू की हमें भी सुनाओ, प्रेम रोग फिल्म के। प्रेम रोग फिल्म से। ओके, गीत संगीत बजबे टा करते, लेकिन कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चलबै अपने मदन जी? हेलो हेलो, नहीं सुनो बोली अहाँके भाषा कनि बढ़िया से। ओके ओके मदन जी, कार्यक्रम में किछु हमरा सबके जनरल नॉलेज के क्वेश्चन सब रखले रहे छी, तऽ अपने के क्वेश्चन दिस लऽ चलब, अपने चले चाहबै? जी जी जी। हाँ, तऽ ई कहू जे नेपाल के सबसे बड़का मंदिर कोन छै? नेपाल के जी सबसे बड़का कथी कहलिए? सबसे बड़का मंदिर। मंदिर? जी जी। पशुपतिनाथ के मंदिर कह पड़लै। पशुपति मंदिर नाथ के। ओके, अहाँके आंसर कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में हमरा सबके पता चलत। अहाँ कहू जे अहाँ फरमाइश केलियै तही गीत में किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहिले तऽ अहाँके अहाँ लगाए तऽ अपन टीवी हॉल यूनिट के ई गाना सुनबा चाहै छी, है ने? धन्यवाद। Thank you. आ साथी सब टॉप पर के तऽ हमर जिया चौधरी, मुस्कान चौधरी, शमशा परियार, कलाकार दिलीप, कलाकार रामू, हमरा मदन परियार के चिने वाला नहीं चिने वाला संपूर्ण जते कोई अपन टीवी सुनकर बैठल छी, देख के बैठल छी, संपूर्ण श्रोता के ई गाना सुन के एंजॉय करू कहब चाहै छी। Okay bye bye. Okay bye bye Madan ji, phone करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और हिनकर पसंद के गीत संगीत सब अहाँ सबके लेल प्ले करबे करब, और एहि गीत संगीत में अहूँ सब एंजॉय करे चाहै छी, अपना साथी संगी सबके सेहो एंजॉय कराबऽ चाहै छी, तऽ किया नहि फोन कॉल अहाँ सब करू आ तकर बाद बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में, और संगे गीत संगीत सेहो डेडिकेट कऽ सकै छी। तऽ टाइम रहल अछि ई फेर कॉल कार्यक्रम में किछु एंजॉय करे के, तऽ जरूर अहाँ सब एंजॉय कऽ सकै छी कार्यक्रम में गीत संगीत से, और संगे साथी संगी सबके आवाज सब सेहो सुनि के बातचीत कऽ के सेहो इंटरटेनमेंट कऽ सकै छी। तऽ अहाँ सब 98 078 47 337 पर हमरा सब संगे जुड़ि सकै छी कार्यक्रम में। तऽ अहाँ सब रेडी छी, टीवी ऑन कऽ के देख रहल छी, तऽ संगे अहाँ सब कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। ओना हिनकर फरमाइश के जे गीत छलैया ओना डेडिकेट कऽ के जा चुकल अछि, और संगे अहूँ सब अपन पसंद के गीत संगीत सब याद अहाँ सबके पड़ि गेल अछि। ओना तऽ हम काल्हि एक दिन पहिने ही कहि दै छी जे अहाँ सबके जे भी गीत संगीत होतै ओ गीत संगीत सब अहाँ सब याद कऽ के आबि जायब, किया तऽ आइ के दिन अहाँ सबके लेल स्पेशली कार्यक्रम में फेर कॉल में रहै छै, तऽ अपन गीत संगीत सब अहाँ सब प्ले करवा सकै छी, और 4टा भाषा के गीत संगीत सब प्ले करवा सकै छी, से नहि बिसरी, किया तऽ एक यही कार्यक्रम छै जे एहिमे 4टा भाषा के गीत संगीत सब अहाँ सब रिमिक्स गीत संगीत सब सुनि सकै छी, यानी 4टा भाषा अहाँ सबके हिंदी, नेपाली, मैथिली, पंजाबी, ई 4टा भाषा के गीत संगीत में से जे भी गीत अहाँ सबके नीक लगैए ओ गीत कार्यक्रम मार्फत प्ले करवा के अहाँ सब देख सकै छी कार्यक्रम में। तऽ चलू अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस। आब कोन गीत संगीत देखियौ, साथी के पसंद के गीत संगीत जे फरमाइश करके गेल छै वही गीत में इंटरटेनमेंट करे, और काफी बढ़िया छै, और फिल्म भी काफी बढ़िया छै, और ई फिल्म के ओना कभी तऽ सब गीत नीक छै, ई गीत और भी नीक छै। तऽ चलू ई गीत से इंटरटेनमेंट करै छी, तकर बाद फेर से अहाँ सबके फरमाइश लेबेटा करबै। ओके, प्रेम रोग फिल्म छै ई गीत अहाँ सब सुनली एखन, नीक लागल तऽ अहाँ सबके। ओना अपन जमाना के इहो गीत फेमस छलैए, और एहन गीत संगीत सब अहूँ सब देखै चाहै छी। ओना ई कार्यक्रम ई नहि छै जे ओल्ड और न्यू, कोनो भी गीत अहाँ सब प्ले करवा सकै छी कार्यक्रम में, कैला तऽ आइ अपने सबके फरमाइश के गीत संगीत सब प्ले होइ छै। कार्यक्रम में फेर कॉल के माध्यम से अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत सब प्ले करवा सकै छी, ताहिमे मैथिली, भोजपुरी, नेपाली और संगे पंजाबी सेहो रहल अछि। तऽ 4टा भाषा के गीत संगीत सब अहाँ सब देख सकै छी कार्यक्रम मार्फत, और संगे कार्यक्रम में अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ के और शुभकामना आदान प्रदान सब सेहो कऽ सकै छी। तऽ जरूर कार्यक्रम अपने सब देखित आबि रहल छी। ओना सप्ताह के 3 दिन शुक्र, शनि, रवि के कार्यक्रम लऽ के अबै छी अहाँ सबके लेल, फरक फरक थीम, फरक फरक सेगमेंट के अनुसार। लेकिन आइ पता नहि कतक साथी सब गायब भऽ गेल छै, किया तऽ आन दिन जकाँ साथी सब आइ नहि कॉल आबि रहल, जाहि दिना फरमाइश नहि रहै ताहि दिना बहुते आदमी सब फोन करै छथिन, और अखन शायद कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी, प्रयास करब बातचीत करे के। जी हेलो। जी नमस्ते। जी नमस्कार। जी कहाँ से बाजि रहल छी अपने? जी हमर घर मधिया छै, लेकिन हम फिलहाल अभी काठमांडू से बोल रहल छी। जी अपने के शुभ नाम? जी राम मनोरथ यादव। ओके, राम मनोरथ यादव जी, की छै अपने के हाल खबर? जी एकदम ठीक छै, अपन कहल जाउ। अपनो हाल खबर एकदम ठीक छै। अहाँ जे कहने छै कि तऽ अहाँके काठमांडू मे ओते गर्मी नहि होइत, हमरा सबके इम्हर बहुत ही गर्मी छै। जी जी, एतऽ तऽ गर्मी नहि छै, मेघौन लागल छै, पानी पड़े के सम्भावना छै। पानी के कभी उम्हर नहि पड़े के लागी एम्हर ट्रांसफर कऽ दियौ। हजुर? एम्हर ट्रांसफर कऽ दियौ पानी, काठमांडू मे तऽ ओनाहितो पड़िते रहै छै ने, जनकपुर मे पठा दियौ की। अच्छा ठीक छै, पठा देबै। होते ओ पानी पड़त ने उम्हर से धकेल देबै, एम्हर चलि एतै। आ नहि नहि कथी मानब तऽ कहलियै? ओनाहितो व्हाट्सअप कऽ देबै, पानी पड़ि जायत तकर बाद। होते होते जी। ओके, ई कहू जे कार्यक्रम में कोन गीत आइ देखऽ चाहबै? हमसे का भूल हुई एक खता हमसे हुई। की की बात छै, 90-20 में सब कुछ जा रहल छै। जी हाँ। ओके राम मनोज जी, कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, ओ क्वेश्चन दिस चलब। ई कहू जे नेपाल के सबसँ बड़का मंदिर कोन छै? जी पशुपति। कोन कहलियै? पशुपति। पशुपति। जी। क्वेश्चन कतेक राइट रहलै जे कार्यक्रम के लास्ट में हम कहब। अहाँ कहू जे कार्यक्रम में जे गीत अहाँके फरमाइश के प्ले होतै, ओहिमे किनका सबके याद करबै? जी, सबसे पहिने अपने के। धन्यवाद। प्राधिक मित्र के हम्म हम्म और हमारा नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण साथी के, स्पेशली में सूरज साह। ओके चलो, फोन करैके लेल बहुत बहुत thanks अपने के। आ ई छला राम मनोरथ जी काठमांडू से, और जरूर अहूँ सब हुनकर फरमाइश गीत संगीत पे अपना साथी संगी सबके याद करे चाहै छी तऽ याद कऽ सकै छी। ओनाहितो साँझके टाइम रहल अछि, सब कोइ टेलीविजन देखैत रहै छै, तऽ इहो माध्यम रहल अछि मतलब समझैके। तऽ जरूर अहाँ सब याद करी। राम मनोरथ जी जे गीत पसन्द करै छै तऽ वएह गीत अखन अहाँ सबके कार्यक्रममे प्ले होइत। और एनाहिते गीत संगीत सब अहूँ सब अपन फरमाइश के देखऽ चाहै छी कार्यक्रममे तऽ जरूर अहाँ सब प्ले करबा सकै छी, किया तऽ आइ के दिन मात्र रहल अछि जाहिमे अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब प्ले करा के देख सकै छी और साथी संगीत सबके सेहो एंटरटेनमेंट करा सकै छी अहाँ सब अपने मन पसन्द के गीत संगीत में। तऽ रेडी छी शायद अहाँ सब, तऽ रेडी रहब, किया तऽ 4 से 5 बजे धरि के स्पेशल टाइम अहाँ सबके लेल रहल अछि। और ई स्पेशल टाइम के फायदा उठाबी, किया तऽ 4 से 5 बजे धरि के जे टाइम रहै छै फेर रिटर्न नहि अबै छै। आ ओनाहितो एहि कार्यक्रम में एफ एड कॉल के लास्ट वीक रहल अछि, यानी सप्ताह में अपना सबके ई प्रोग्राम कहै छै अपने सबके लेल हम 3 दिन लऽ के अबै छी, शुक्र शनि रवि के। तऽ एहि हफ्ता के रवि दिन आइ लास्ट रहल अछि। ओना नेक्स्ट वीक में फेर से हमसब फ्राइडे के कार्यक्रम लऽ के अयबे टा करब, लेकिन आइ के कार्यक्रम में जे गीत संगीत सब अहाँ सबके सुनऽ के मौका भेटत ओ अहीं सबसे फरमाइश से हमसब लऽ सकै छी, किया तऽ आइ अहाँ सबके फरमाइश गीत संगीत सब देखबै छी। ओना शुक्र शनि के हमसब अपना फरमाइश मुताबिक गीत संगीत सब अहाँ सबके कार्यक्रम में रखै छी। जरूर तऽ ओनाहिते गीत संगीत सब तऽ प्ले होइते रहै छै और ओनाहिते नीक नीक गीत संगीत सब अहाँ सबके लेल 4टा भाषा गीत संगीत सब सुनऽ के मौका प्राप्त होइए। ओना अखन छथि कोनो साथी हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो, नमस्ते। बुझाइए साथी मिस कॉल देलखिन हँ। जरूर अहाँ सब फोन करै छी तऽ फोन कऽ के बातचीत करी अहाँ कार्यक्रममे, किया तऽ साथी सबके एकटा रिक्वेस्ट छै अहाँ सब मिस कॉल नहि करी। ओनाहितो हमरा पता अहाँ सब मिस कॉल नहि करबै तैयो हमरा पता है अहाँ सब हमरा याद कऽ रहल छी, ताहिके लेल बातचीत करैके तऽ अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी कार्यक्रममे। आब हम सब लऽ चलै छी अहाँ सबके गीत संगीत देश, गीत संगीत में एंटरटेनमेंट करू। आ ई काफी पुरान पुरान गीत संगीत सब फरमाइश कर रहल छथि साथी सब। आ कभी काल ओल्ड is gold कहै छै ने, एकरा तऽ इहो गीत संगीत सब देखऽ पड़ै छै। तऽ गीत में एंजॉय करू, तकर बाद हम सब लेब फर्स्ट कमर्शियल ब्रेक। ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी अहाँ सबक संग, किया तऽ अहूँ सबके कतहु जाइके हैत तऽ ब्रेक में अहाँ सब ब्रेक लऽ सकै छी और गीत संगीत के साथ इंटरटेनमेंट करू। तकर बाद फेर से फोन कॉल करबे टा करब 98 078 47 337 पर। ई पहिल व्यावसायिक विश्राम के बाद फिर से स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम एफ एड कॉल में। और कार्यक्रम एफ एड कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत से, और जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी, अपन फरमाइश के गीत संगीत सब देख सकै छी कार्यक्रम मार्फत। अखन कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर बातचीत करे के लेल आबि गेल छथि, चलिए बातचीत करै छी हुनका से। जी हेलो। हेलो जी नमस्ते। ये कतऽ पड़े? जी ई अपन टेलीविजन के प्रोग्राम में अपने फोन लागल, अपने के फोन अपने कतऽ से बाजि रहल छी? देखिए मम्मी बज जी, हम भैरवा से बाजि रहल छियै। भैरवा से बाजि रहल छी अपने? हाँ। प्रोग्रामे में फोन केले छी ने? जी हाँ हाँ हाँ। अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम भेलै गुड़िया झा। अच्छा गुड़िया झा जी, अहाँके शायद फर्स्ट टाइम रहल एहि कार्यक्रम में फोन लागल ने? और फर्स्ट टाइम आइए देखलिए, आइए टीवी के नीचा से नंबर दे के आइए डायल कर रहल छियै। आ चलू बहुत लकी छी अहाँ, आइए कार्यक्रम देख लिअ और आइए अहाँके फोनो लागि गेल। और अपने के भैरवे में खास घर छी कि दोसर ठाम? नहीं अपने घर छै आ सासू भेलै सूर्याही। आ चलू एम्हरे के छी अपनहु। आ टेलीविजन उम्हर केहन देखा रहल है? हम अहाँके देख रहल छी, ठीक छै। अच्छा ठीक छै, तब बढ़िया छै। ई कहू गुड़िया जी जे कार्यक्रम में कोन गीत देखऽ चाहबै आ यहाँ अपन फरमाइश में? हम दिलवाले के जीता था जिसके लिए। अच्छा जीता था जिसके लिए कैसी लड़की थी वो वाला? हाँ। ओके वो गीत बजबे टा कर दे। और गुड़िया जी आइ के किछु क्वेश्चन रहले छै हमरा सबके कार्यक्रम में, ओना आइ हम एकेटा क्वेश्चन रखले छी कि क्वेश्चन छै ई जे नेपाल के सबसे बड़का मंदिर कोन छै? जी हमरा के तऽ नहि बुझल है एखन। अच्छा नहीं बुझल छै तऽ कोनो बात नहीं, कार्यक्रम देखैत रहब, कार्यक्रम के लास्ट में हम आंसर कहबे टा करै छियै। अहाँ कहू जे अहाँ फरमाइश करी तऽ गीत में किनका सबके याद कर रहल छियै? हम अपना भाभी निक्की सबके सुनाबऽ चाहै छी, बच्चा बुच्ची सबके, खास कऽ हस्बैंड के। ओके चलू खास के स्पेशली अहाँके हस्बैंड के लेल सेहो गीत संगीत रखबे टा करब। अपने फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। ई छलखिन हँ गुड़िया जी भैरवा से। और जरूर साथी हम सब कॉल करके कार्यक्रम माध्यम से जुड़ि सकै छी और संगे बातचीत कर सकै छी। कार्यक्रम में ओना गीत फरमाइश भऽ चुकल अछि जीता था जिसके लिए एक ऐसी लड़की थी, और एहि गीत में अपनहु सब अपन साथी संगी सबके याद कर सकै छी। एखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते। कतऽ से बाजि रहल छी अपने? हम कुमरौरा से। कुम्हरौरा से कहलियै? अपने के शुभ नाम की भेलै? नाम सुजीत कुमार झा। सुजीत कुमार झा जी। ओके सुजीत जी की छै हाल खबर अपने के? बहुत नीक। आ नाश्ता पानी भऽ गेलै सुजीत जी के? कथी कहलियै? नाश्ता पानी कऽ लेली? नाश्ता पानी नहि केलियै। नहि केलियै? हमरा सबके वेट कर रहल छी के? हाँ। सचे में कि कहलियै ताहि पर हाँ करै छी? ठीक छै, कार्यक्रम खत्म कऽ के सुजीत जी हमहूँ सब अबै छी, संगे संगे नाश्ता पानी हेतै हेतै? अबै छी ने जनकपुरे में। अच्छा अहाँ जनकपुरे में आयब तऽ ठीक छै, जनकपुरे में आउ अहाँ। आ सुजीत जी कार्यक्रम में गीत फरमाइश भऽ चुकल अछि, ओहि गीत में अपनहु के डेडिकेट पर करे पड़त अपना साथी संगी सबके नाम। आ लेकिन ओहिसँ पहिने एकटा क्वेश्चन रहल अछि हमरा सबके कार्यक्रम में आइ, चलबै अपने क्वेश्चन दिस? हाँ कहू ना। नेपाल के सबसे बड़का मंदिर कोन छै? नेपाल के सबसे बड़का मंदिर राम जानकी मंदिर। जानकी मंदिर। ओके अहाँके आंसर कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट देखल देखी रहब। और कार्यक्रम में ओना पशुपतिनाथ जानकी मंदिर अखन तक दूटा आयल है, दूटा में से कोन आंसर रहल है से कार्यक्रम के लास्ट में पता चलत। अहाँ कहू जे गीत में किनका सबके याद करे चाहबै? ई दिनेश ठाकुर के, विजय कुमार झा के, कमलेश ठाकुर के। और अहाँके नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सम्पूर्ण गोटे के लेल राघव बाबा फोन को देख लेल thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल कर सकै छी, लेकिन अब गीत संगीत के बाद फोन करब किया तऽ हम सब चलै छी आब गीत संगीत के दुनिया देश। और गीत संगीत दुनिया के बाद हम सब लेब छोट ब्रेक, ओहि ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी अहाँ सब संगे बातचीत करबे टा करब कार्यक्रम में फेर कॉल में। ताले धरि अहाँ सब अपन गीत सोचू कोन गीत आइ देखे के कार्यक्रम से, तऽ लिए एंजॉय करू अखन एहि सङ्गसँ। लास्ट ब्रेक के बाद फिर से स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम एफएक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम एफएक्ट कॉल में अहाँ सब फुल एंजॉय कर सकै छी। ओनाहितो हमरा सबके फ्रेंड एंजॉय म्यूजिक एंजॉय रहल अछि तऽ जरूर अहाँ सब सब एंजॉय करय चाहै छी तऽ कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। आहे बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए स्वागत करै छी इनका। जी हेलो नमस्ते, कतऽ से की बाजि रहल छी अपने? अपने के शुभ नाम की भेलै? मुस्कान कहलियै। आगे मुस्कान जी अपने की सब कऽ रहल छी तऽ अखने? अच्छा, हमर कार्यक्रम देख रहल छी, बातचीत कर रहल छी, तऽ कार्यक्रम में कोन गीत प्ले करे चाहबै? कोन गीत फरमाइश कर रहल छी तऽ? ई वाला गीत बजा दियौ, भीड़ में तन्हाई में कहैत रहैया। अच्छा, भीड़ में तन्हाई में गीत सुनय चाहबै अपने। अपने के लेल एकटा क्वेश्चन रहल अछि, जे क्वेश्चन हम अहाँके पूछब, ई कहू जे नेपाल में सबसे बड़का मंदिर कोन छै? नेपाल में नेपाल के जानकी सबसे मंदिर। बड़का मंदिर जानकी मंदिर कहलियै? नेपाल के सबसे बड़का, हाँ जी। ओके, अहाँके आंसर ओना अब राखि देले छी, आब कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में पता चलत। आ कहू जे अपने जे फरमाइश केलियै तऽ गीत में किनका सबके याद कर रहल छी? सुनबै आपके। धन्यवाद। आ कोनो कोनो साथी के याद कर लेबै, पिंकी के, के और कोनो कोनो साथी में आप जे सब भी है बिसरल वाला हुनका सब गोटे के लेल। ओके मुस्कान जी, फोन करते के लेल बहुत बहुत ओके, धन्यवाद राखै छी। अपने के। ओके, बाय। बाय बाय। के छला मुस्कान जी और भीड़ में तन्हाई में मुझे तुम याद आते हो, और बहुत ब्यूटीफुल सॉन्ग फरमाइश करके गेल छथिन। और एहि गीत में अपना सब याद करे चाहे छी अपना साथी संगी सबके तऽ जरूर कॉल कऽ सकै छी। ओनाहितो स्पेशली अहाँ सब डेडिकेट सेहो कऽ सकै छी गीत। अखन कोनो साथी छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। अखन तक ले साथी सब हमरा सबके फोन लाइन संगे शायद नहि जुड़ल छथि, तऽ चले कोनो बात नहि, शायद जुड़ चुकल छै, तऽ चलू बातचीत कर लै छी पहिले जे। हेलो हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम लक्ष्मीनिया से अशोक बादल बाजि रहल छी। लक्ष्मीनिया से अशोक जी कहलियै? जी। ओके अशोक जी, की छै हाल खबर अपने के? एकदम अच्छा, बवाल, बिंदास। अपन अपनो एकदम अच्छा, बिंदास, बवाल, झकास, बोले तो सब कुछ है। चलो ओके अशोक जी। जी। अशोक जी। जी। नाश्ता पानी भऽ गेलै? नहि भेलैया, आब होतै। नहि भेलै? हमरा सबके वेट कर रहल छै की? जी। हमरा सबके इंतजार कर रहल छी की? हाँ, अहूँ सबके इन्वाइट केलियै। आ ठीक छै, इन्वाइट केली तऽ अयबे करबै, लेकिन हमसब अपने मने मतलब नहि कहबै ने तैयो हमसब कहि के लऽ लै छी कि इन्वाइट, ताहि दुआरे अहाँ सबके कहि देलियै अशोक जी। आ अशोक जी, आब कार्यक्रम में जे एकटा क्वेश्चन रहल अछि ओहि क्वेश्चन दिस चली? जी। कार्यक्रम के आइ के क्वेश्चन छै जे नेपाल के सबसे बड़का मंदिर कोन छै? नेपाल के सबसे बड़का मंदिर? हाँ। जी, जानकी मंदिर। जानकी मंदिर छै? आब हमरा नहि पता है, हम कार्यक्रम के लास्ट में मात्रे कहबै जे कोन मंदिर छै। आब अहाँ कहू जे अखन गीत हमरा सबके फरमाइश भऽ चुकल अछि, भीड़ में तन्हाई में मुझे तुम याद आती हो, एहि गीत में अहाँ किनका सबके याद करबै? सबसे पहिले अपने के। धन्यवाद। टेक्नीशियन जी दिलीप दिलीप जी के। हाँ हाँ। अब कथी कहू, जे चिन्है वाला नहि चिन्है वाला सम्पूर्ण साथी सुनि लेतै। ओके, बाय बाय। फोन करते के लेल thanks अपने के। आब चलै छी गीत संगीत दिस। आइके गीत फरमाइश भेल अछि, लेकिन हमसब शायद कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस सेहो चलि आयल छी, जे हमरा आब अवगत भऽ रहल अछि कि एतऽ कार्यक्रम में 4 से 5 बजे धरि हमरा मात्र स्वीकृति भेटल अछि जे अहाँ सब संगे हम बातचीत कऽ सकै छी। तऽ अखन फेर से कोनो कॉलर छै, चलू हुनका संग बातचीत कऽ लेब। ओना कार्यक्रम के लास्ट लास्ट हमरा एंड करे सेहो पड़तै। तऽ कार्यक्रम में अहाँ सब अगर लास्ट कॉलर, आइ के lucky caller, Sunday lucky caller कार्यक्रम में फेर कॉल के बने चाहै छी तऽ जरूर हमरा सबके कॉल करी 98 078 47 337 पर। और अखन जे गीत फरमाइश भऽ चुकल अछि ओहि गीत में अपने सब सेहो याद करय चाहै छी अपना स्पेशल के, मतलब साथी भाई संगी सबके, तऽ जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी। और संगे गीत संगीत आइ जे अहाँ सबके सुनय के मौका छल, संडे दिन के अहाँ सब फुल्ली अपन पसंद के गीत संगीत सब देखय के अवसर अहाँ सबके प्राप्त होइए। और आइके जे क्वेश्चन छलै, एकटा जे राखल छलै, ओ क्वेश्चन दिस आब चली, किया तऽ हमरा सबके साथी सङ्गी लेकिन कॉल पर शायद नहि आयल अछि, तऽ कोनो बात नहि। अहाँ सब फोन ट्राई करैत रहू, कहूँ फोन लागि जेतै तऽ अहाँ सब सङ्गे बातचीत करबे करब। और कार्यक्रमके बारेमे सबसँ पहिने अहाँके इन्फॉर्म कऽ दै छी जे कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताहके 3 दिन। आब हमसब शुक्र, शनि, रवि, यानी अगिलका हफ्तामे शुक्र, शनि, रविके हमसब फेरसँ एही टाइममे 4 से 5 बजे धरि अहाँ सब सङ्ग जुड़ल रहब। और आइ जे छलै गीत सङ्गीत, अपने सब फरमाइशके गीत सङ्गीत सब देख रहल छी। आ शुक्र शनिके हमसब अपन फरमाइशके गीत सङ्गीत सब अहाँ सबके देखबै छी, अहाँ सबके लेल प्ले करै छी। और फरक फरक थीम, कभी तऽ शुक्र दिनके गीत सङ्गीत, शनि दिनके अहाँ सब हमरा सबके गीत सङ्गीत सब सुनबै छी और 4टा भाषाके गीत सङ्गीत सब जे रहै छै, ओहो सब अहाँ सबके बीचमे प्ले करै छी। और एनाहिते कार्यक्रममे कहबै तऽ कार्यक्रममे आब हमरा सबके शायद पालो भऽ गेल अछि और टाइम भऽ गेल अछि क्वेश्चनके। जे आइके क्वेश्चन आंसर छलैए, ओहिके आंसर अपने सबके जरूर कहब जे ओना कहबै तऽ कतेक साथी सब आंसर कहले छलै, लेकिन कोन आंसर सही छलै से अपने सबके जानकारी कराबै सबसे पहिने। ओना आइ पशुपतिनाथ और मंदिरके, नेपालके सबसे बड़का मंदिर कोन छै से अहाँ सबसे हम पुछले छलियै। तऽ नेपालके सबसे बड़का मंदिर अहाँके अपने सबके जानकी मंदिर जे जनकपुरमे छै। तऽ एकदमसँ अहाँ सबके पता भऽ गेल होइत जे अपना सबके नेपालके सबसे बड़का मंदिर जानकी मंदिर छै। आ ओना शुरूके जे 3टा कॉलर छल, शायद ओ सब पशुपतिनाथ कहले छल हँ। आओर तकर बाद जते साथी सब आयल, ओ सब साथी आंसर राइट कहले छल। चलो, अपनेके बहुत बहुत बधाई जे अपने सब आंसर राइट कहलियै। आओर एनाहिते अहाँ सबके आगामी दिनमे सेहो एहने आंसर क्वेश्चन सब लऽ के अबैत रहब कार्यक्रममे। तऽ आब कार्यक्रममे लास्ट गीत छोड़ैके पालो भऽ चुकल अछि। तऽ चलिए, आब कार्यक्रममे लास्ट गीत छोड़ी तऽ आब अहाँ सबसँ विदा लेबेके सेहो समय भऽ चुकल अछि। तऽ अपने सब जते साथी सब फोन करके साथ देली और देख के कार्यक्रम साथ देली, फोन ट्राई करके साथ देली, हुनका सब गोटेके इकट्ठे बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम में आब गीत छोड़ी तऽ हम पुष्पा कार्यक्रम से विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।